गे सखी। की गे? गे केकरा घर में बेटा भेलन तोरा नहीं पता हो? नहीं, हमरा नहीं पता हो। चल ना पता करे गे छियै ये गांव में। गांव में त कहलकै छल कि केकरा दिन के घर में बेटा भेलै है कन। कहल के हाँ, बलेश्वर महतो की के छलै नाम गे, यादो नहीं छै हमरा। गे सखी, हाँ। गे वहां पर एकटा बुढ़वा मर्दाबा हो, चल ओकरे से पूछै छी जे केकरा हाँ, घर में चल बेटा चल चल भेलै। चल चल चल। सुनिए ना, हाँ। कहे कि किसके घर में बेटा हुआ है? वह गुजरी के है, वह जो खड़ा है तेकर बेटा। गुजरी के बेटा हुआ है, उसको से का क्या नाम है? हुनका दूल्हा के अछिया नाम। अथिया। अथिया। देखियो अछिया। अछिया अछिया, बाप रे बाप, नामो केहन है। अछिया। चल गे सखी, चल चल चल। चल, चल, नेक जोक बढ़िया से मांगबे की। चल, चल। बाधैया मांगे नाना दी की करे एली, बाधैया भैया मांगे नाना दी की करे आइली, भैया मांगे नाना दी की करे आइली, भैया मांगे आइली, भैया मांगे नाना दी की करे आइली। चल लगे सखी, चल घर में जब चल, अंगना में तब ना चल। गेबै बजेबै। हाय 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 हाय, अरे घर में कोई है? कोई है घर में? बाप रे बाप, गमाय गमाय, ई सब के चीज? के छियै? देखै नहि छियै हम सब के छियै? की गे सखी? कहाँ के सखी है? बात के जेना छुपे नहि हेतै नहाइते, एकरे सै के नाम है छिया। छिया। बाप रे बाप, नाम तोरा केना सै के नाम हो बता छिया? ई धोचकट्टी बेटवा रही सब नाम बता देना होतै, के बतेलक नाम? पता कऽ लै छियै हम सब, जखने केकरो घर में बेटा हो या बेटी तऽ ऊपरे से हमरा सबके पता चलि पता जाइ छै। हाँ। सुन के पता चल जाइ छै। हाँ, ए, हाँ। हमरा घर में नहीं भेलै धिया पुता। ए झूठ नहीं बात। अरे घर में धिया पुता होइ छै कि आदमी के होइ छै? उहे ना बेटा भेलौ हन काल सोन सन किया छुपबै छै? बतबै। निकाल लेक जो। ए ढोलकिया बैस के बजा बढ़िया से, हम सब नचबै गेबै। बजा। ए, हमर घर में कोई नहीं चखनी, चल जाओ बाद में आयब। ए जाय वाला नहीं छियै, जब तक नेक जोक नहीं लेबै तब तक हम सब जेबै थोड़ी। की गे सखी? आगे सखी। हाँ हाँ, जल्दी निकाल ली छाउर पिछाउर सब, गबै बजबै छियै अपन। ए ढोलकिया जल्दी बैठ बजा। भेलै ने बेटा अच्छे पासवान के आ। भेलै है ना? कन्या के नाम है गुजरी देवी। गुजरी, देखियो तें दुआरे छुपाबैत रहे बच्चा। छुपबै है गे। छुपबै नहीं चाहिए तो खुशी के बात छै। हम सब सबके दरवाजा पर नहीं जाइ छियै, जकरा घर में संतान होए बाल बच्चा तकरे दरवाजा पर जाइ छियै। कोनो बजनियो के दूरा पर हम सब जेबै हुलकी मारे ले? बाप रे, नहीं, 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 ई तऽ हमरो छै खुशी के बात छियै, लेकिन अखनी घर में हाथ खाली छै तऽ केना करियै? ए ये हाथ ना खाली छै, जेना बुझाय ये पेटी बक्सा भरल छै। जेना बुझाय से कमेबे नहि करो, बहु पता छिया कता गेलो बाजार केला ना, केकरा नोच के खोसि दै छियै का? उ नहि कमबै छै, भरि दिना टंडेली देने रहै छै। चंडेली दे, जल्दी निछाड़ निकाल चल। भुअर भुअर बाल रे होइलबा के, हे! भुअर भुअर बाल रे होइलबा के, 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 भुअर भुअर बाल रे होइलबा के। होइला के मामी महला की रानी, होइला के मामी महलो की रानी, पापा हवे न से बाजरे होइलबा होइलबा के, के, पापा हवे न बाज रे होइलबा के, भुअर भुअर बाल रे होइलबा के, भुअर भुअर बाल रे होइलबा के, अरे बाल रे होइलबा के, भुअर भुअर बाल रे होइलबा के, भुअर भुअर बाल रे होइलबा के। होइला के दादी है हे मामाली, होइला के दादी है हे मामाली, दादा हवे धर्मंदर होइलबा के, दादा हवे धर्मंदर होइलबा के, दादा हवे धर्मेंद्र होइलबा के, भुअर भुअर बाल रे होइलबा के, भुअर भुअर बाल रे होइलबा के। देखी देखी गे सखी। देखियौ ना खुशी से डांस करे छै अइलै या बौए खातिर। गे सखी। की गे? देखी वहाँ पता के अपन बेटा के चोरा के घर में चले रखने। नहि नहि दियौ। ए, कहत रहो जे धिये पुते नहीं होला। धिये पुते नहीं भेले कभी। हाँ, ई केना बड़ा भेलो? मन्नत के बाद, बड़ा खुशी के बाद ई भेलै या नजर गुजर न लागे तै से घर में राखने रहै छियै। देखिए देखिए देखियो। देखियौ तऽ। बाप रे बाप, ई सेम टू सेम जे है बापे पर गेल है गाल नहीं फूलल फूलल। नाक नाक से मांग नाक देखे छियै। हाँ। बाप रे बाप, कते सुंदर है कन। बा बहुत अरे नजर ना लगावे, नजर ना। या सखी ठीक है। एगो बात कहियो, दूगो कहने जोड़ा लगा के, जोड़ा लगा के। देखी ना बच्चा के माइयो गोर है, बापो गोर है, लेकिन बच्चा किया कारी भ गेलै गे। दगे हमरा बुझाय कि जखनी छौरा भेल होते रे तो ओकर माइयो गरम होते, ओकर बापो गरम होते, ते दर बीच में बच्चा झरक गेल। झरक गेल। चुप चुप चुप, हमर बेटा देखियो रोय नै छै। चुप ना, दूध पिया देबो, दूध। हां कनी एकरा ला के खेलाबियो ना। अच्छा खिला दै छी, खिला दै छी। जुग जुग जिया साला ला नवा भावा रावण भाग जागल हो, फुलवा के दीपक मनावा में भाग जागल हो, ललना लाल होइए, फुलवा के दीपक मनावा में आस लागल हो। रे ससुरा रे, आस लागल, पियास लागल, हमरा अंगना में किया तू आले रे? कैसे के छे तू साहब? के आँख में कथी रतौनी देने के बीमारी पकड़नी, सुझाने दो कि क्या सब छियै हम सब। रतौनी के हमरे ऑपरेशन करेले छी, पमरिया छियै, पमरिया पमरिया छी। हां हमरा अंगना में की करै छै? बच्चा के खेलाबे लिए हम, नेक जोक ले ले नार कथी करे? नेक निकल अंगना से, निकल निकल। एकरा बचाइए का बाबूजी के समझाबू ना। ए या छौरी समझाइयो ना। सुन सुन, खुशी के समय है, नाच बजान होबे ना करतै। नाच बजान होतै तरे धान हमर सुख रहल हम पानी बिना। बाबूजी ई खुशी के माहौल छै, एते दिन के बाद भेलै या बौआ हमरा, एते मिन्नत के बाद। हम सब सबके दरवाजा पर थोड़ी जाइ छै, बजनियो के दरवाजा पर चलि जेबै। सोन सन पोता भेल हन कन तब हम सब खुशी से। हमर हन एकरा ओता में रख। देखियो घरे में त राखै छै, लेकिन ई सब नेक जोक हमरा दऽ दिया, आशीर्वाद दऽ देबै, तकर बाद चलि जायब, नहि रहब हम सब एता। एकटा भेलै ना जोड़ा लाग जेतै की एना बुझाइ छै। हां से कंसम खाइ गे सखी। ससुरा तू देख ले, समझाइए की देखिए, पूरा घुसा के हम मार देबौ। देखी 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 पूरा घुसा केतना जोड़ा मतलब लाग कैली। जेतै हां की एना बुझाइ छै। हल्ला गुल्ला से काज नहि चले वाला, जोड़ा लाग। जल्दी जल्दी नेक जोक निकालू। पमरिया के दियो। अच्छा देखियो त लियो, हमरा सहेली के दियो, लियो जल्दी जल्दी नेक जोक निकालू। बौआ के पप्पा से सेहो लिया। दादी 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 एना आबू, बढ़िया से निहुच के। बौआ के दादी ए छौरा ता कैसे किया टुकुर टुकुर तू तक तने देखै छियै घुरमल घुरमल केस है, एकदम घोंघा के तरह आँख है, गुजुर गुजुर तक, एकर नाम गुजरा रहे के चाही। गुजरा देखियो देखियो देखियो, बाप रे बाप, कहै छियै दादा देखियो कते खेल रहा। दादा हत न पोता न हंसतै। हैं सुनू ना, दादी के नाम खुशी से कनी गाबू ना हमर सास के। एकदम गेबै की। चलो धन धन भाग लाला नामा तुली हले हो, धन धन भाग लाला नामा तुली हले जाना हो, ललना लाल होइए ललना लाल होइए, फुलवा के दीपक मनावा में आस लागल हो। ढोलकिया तोरा आर के पेशा बना लेने छे। अरे बाप रे, देखियो पेशा नहीं, हमरा सबके ई परंपरा है। अहों साड़ी पहन के नाचबै सब पहले तो सब विदेशिया के लौंडा छले, अब विदेशिया नाच बंद भ गेलौ। हां त पमरिया बन के अगने अगने घुसल चलै छै। से सब नहीं हम करै छी। बाबूजी के समझाबू ना, खुशी के माहौल में पोता रे हाथ बजबे नहीं करू, बीच में कह देलो ए ससुरा तू एकरा के की अंगना में घुसाइ दे। धान धान भैंस सब चढ़ जेतै, धान भैंस चढ़ जेतै। ई बुढ़वा बुझाय सठिया गेल हन। लोक हमरा सबके दूरा दरवाजा पर बजा के आशीर्वाद लइए, जकरा आशीर्वाद दे दै छै एकदम दंदन आइत बुढ़वा के। ठलाली हमरा न देखा, एगो से दूगो छै। अपने की एना बुझाइ छै। हां बुझियो बुझियो, ओते देर से कहै छी अहाँ की एना बुझाइ छी। टूट जात ना तबे भागत। ससुरा तोड़ देले हड्डी हमर। चुप बुझबे न करै छी, आबै छी की करै ला। आइए बाबूजी के समझा दियो ना कनी। ई की होत हमरा समझाओ। बस ना हमरा सबके नेक जोक निकालू ना, चोख कहां से हम लाम? नेक जोक निकालू ना। चुप चुप चुप, हां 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 चुप चुप, हां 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 हे हे हे। अरे आई ना ना यानली, अरे का कही ना यानली, अरे आई ना ना यानली, अरे का ही नहीं आइली आ सानिचरा भतार संगे की करे एली सानिचरा भतार संगे की करे एली भैया मांगे नाना दी की करे एली भैया मांगे नाना दी की करे एली साया नया नली सारी नया नली साया नया नली सारी नया नली आ बुढ़वा भतार संगे की करे एली आ बुढ़वा भतार संगे की करे एली आ बुढ़वा भतार संगे की करे एली अहाँ सुनू कुर्सी लाउ कुर्सी मंगाउ आ बैठू बैठू कि हम बुझ गेली तनी नाचे में हमरो खुशी के माहौल में हम नाचब पोता भेल हा नौ निशा दियौ ना रे ओए ना निशा निशा हम हम देबे दऽ ने देबै दा देबै इतना देबै जे चलतै बताउ नहि बताउ एकरा बताउ हाँ हाँ लगाउ लगाउ हिलाउल बताउ ना अरे साया नया नली सारी नया नली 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 आ बंठा बतार संगे की करे आयली आ बंठा बतार संगे की करे आयली भैया बतार संगे की करे आयली बाबा तार संगे की करे आयली अरे पेटला भातार संगे की करे अइली पे पेटला भातार संगे की करे अइली जैसा कि देखी छौड़ा मुइत देलकै देह पर गे सुन भए गेलै सूद भए गेल बदमाश है नचलिए ने लऽ के जे डरे से मुइत देलकै छौड़ा छुल सन आशीर्वाद खुशी दऽ से दऽ देने देलियै छी आशीर्वाद ना हमरो आशीर्वाद दऽ दियौ अरे आशीर्वाद देबै 6 महीना में 2 गो हो जेता बाप रे, दू गो एते नहि, भी दू गो। आशीर्वाद आ करुआ तेल के कनि कटोरी लाउ तेल सेहो पढ़ि देब नजर गुजर से उतारि देबै धोछिया जनिया जोकनिया सब कऽ दे है ना सब कुछ कऽ दै छियै हम कनिया एकरा नौ निछार दऽ देने छियै लाउ ना नेत दऽ सब दिअ। निकालू ना अपने हाथ से दिअ हाँ हाँ गेबै किया ने गे सखी ना एकटा हम सोहर समदान सुनबै छियौ बजनिया वाला बुझली आहा देखी एकटा बजनिया रहै बुझली ओकरा साउसो जे है बड गंजन करे ननद गंजन करे घर वाला मारे पीटे आ बाजिन के चक्कर में सब कोई जे ओकरा घर से बाहरा निकालि दे तऽ उहे बजनिया के दुख धनिया सुना रहल छी बैठू ना आगे कायना देखी जैते बजनिया चला लै नहीं हराबा आगे कायना देखी जैते बजनिया चला लै नहीं हराबा आगे कायना देखी जैते बजनिया चला लै नहीं हारामा आगे कायना देखी जैते बजनिया चला लै नहीं हराबा आगे कुत्ता दूरा गेलै बजनिया पीपर गाछा मिला ले अरे कुत्ता दूरा गेलै बजनिया पीपर गाछा मिला ले आगे ओही पीपर गाछर बजनिया करे लागल रामुआ आगे वही पीपर गाछर बजनिया करे लागल रामा आगे पीपर में से बोलिया जे बोले बोले लिपू बोलिया आगे पीपर में से बोलिया जे बोले बोले लीकू बोलिया आगे यहाँ से चल जो बजनिया पीपर सूखी जाई तै यहाँ से चल जो बजनिया पीपर सूखी जाई तै आगे कायना देखी जैसे बजनिया चला लै नैया। दूरा गेलै बजनिया पोखर मिली गईले पूछा दूरा गेलै बजनिया पोखर मिली गईले ओही पोखर लगे बजनिया पानी पिए लगलै अरे ओहे पोखर पर बजनिया पानी पिए लागलै आगे पोखर में से बोलिया जे बोले बोले लिखू बझनिया के जे है हाँ। ने नैहरे में बास होइए ने ससुरे में बास होइए। बेचारी कानत खिजत जे है ससुराल से गेले नैहरा, नैहरा। नैहरा गेले केबाड़ी ढक ढकेलकै, माय के कहलकै माय एहन दिन है एहन राति है, केबाड़ी खोल आ हमरा अंदर आबे दे। देखी बाजिन के की कहि रहल है ओकर माय, की कहि जे रहल मैं अपना बेटी के कोख से जन्म देलकै तेकरा की कहि रहल ओकर माय जे सुनी। सुना। आगे यहाँ से चल जोगे बेटी बाजिन हेतै पुतहु। आगे हवा से चल जोगे बेटी बाजिन हेतै पुतहु। आगे हवा से चल जोगे बेटी बाजिन हेतै पुतहु। आगे हवा से चल जोगे बेटी बाजिन होतै पुतोहिया। देखली कतबो बास नहि होइ बाजिन के, ताहि दुआरे हम सब सबके दरवाजा पर नहि जाइ छियै नाचे गाबै लए। जेकरा संतान होय धिया पुता होय तकरे दरवाजा पर हम सब जाइ सुनू छियै। ने ई कहानी सुना कऽ हमर बड़ा मन में दुख भेलै, तऽ खुशी के गाबि दियौ। खुशी के दही गे झमकौल वाला एकटा दही है तब और हम बाबा के 3टा घोड़ा चोरा कऽ हाँ। राजा बाबा के हम चढ़ाएलहुँ, हम तब पोता भेल हम। बाप रे। बोची तऽ एहन खुशी के माहौल में अहाँ आबै बुझलियै? चलऽ करै तऽ आ बच्चा के कनि नजर गुजर उतारै छै। बौआ के हंसनी खेलनी आ गया, बौआ के हंसनी खेलनी आ गया, बौआ के नजर गुजर डेठ मुठ पीछे जो, बौआ के नजर गुजर डेठ मुठ पीछे जो। चुप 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 तेलो पड़ि दै छै। आहा अंतर मंतर कोका झाड़ बेंग बदल को बटकुनिया लाद, अंतर मंतर कोका झाड़ बेंग बढ़िआँ से पढ़ि दियौ। लिया। आहा चुप चुप एकरा दूध पिया दी, छोरा पियासल है बुझा कान सुखि गेलै नाचैत नाचैत। तहन नार निछार निकलबा चल। हाँ, हाँ, निछार ला, लिउ, लिउ। दरवाजा दियौ दक्षिणा ना कथी सब देलकौ। दही ना रे, ई अपने से दऽ दियौ कनिया। दक्षिणा के सखियो में कथी सब देलकौ, रुपैया आर देलकौ, गहना जेवर सब लेना, साड़ी आर लेना। बाप रे आब देखियौ लऽ लियौ। पूरा भारे देखियौ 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 धरू धरू एहिमे कथी है कि खाली आब देखियौ धरू ना जे है से सब कुछ लऽ जाउ। आमे उठा कऽ दऽ देलकै। धरू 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 ना जल्दी लाओ जल्दी निछावर आर लाबे जा जाओ। कते ले देखियौ दुनू सिया सिका बुद्धि कर रहले जे कथी दिए नहीं दिए। ए खुशी के दिन में खुशी देखियौ से अहाँ हमरा तरफ से साड़ी लिअ। नयका साड़ी की पुरना। नहीं, देखियौ निछावर जे देलकै खाली खाली सुखल आलू एक एक अथी देलकै हन हे आटा। 2000 के में दऽ देने छी। एहिमे पैसा कौड़ी आर दियौ ना। सुनियौ ने एहिमे चावल उवल सब यऽ, आम सबटा। सब यऽ। ताहिमे रुपैआ दियौ ना, सुने सुने जेतै कान। दियौ ने तनी रुपैआ दियौ। तो सादा गो रुपा नेक जोका में देतै बढ़िया से देतै निछावर के, निछावर कम से कम दियौ 51 चाहे 21 101 1101 जे दै के एकरा पकड़ू। 5000 एक जे देबै से हाँ। दियौ ना, फेर हम थोड़बाइए बे, फेर अगले बार होतै जोड़ा लैके कहबै। दिअ 2000। हाँ दियौ दियौ रख रखू। हाँ हाँ चलो ठीक है चलो ढलकिया एकटा गाबि चल गए दियौ ने। चल गए सखी। अब नहीं जे फिर दोसरो दरवाजा जाए के है ना। तऽ एकटा गप से जइयौ। नहीं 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 ओकरो हियाँ सुनू हम कह दै छी। जेकरा यहाँ और भेले दिया पुता कहू त बिगन के हियाँ 2 गो पोता भेल हँ। 2 गो पोता? हाँ हाँ बिगन के हियाँ। देखियौ देखियौ ओकरा बाद बौआ के जिंदगी दै समांग दै, हंसैत रहै खेलैत रहै, नजर गुजर नहीं लागे। एक से हाँ एकटा गाबि दियौ ने। खखन के हियाँ भी भेल हन एगो बेटा। अच्छा ठीक है हम जाइ छियै पता कऽ लेबै। सबके धऽ ले। हाँ चल गे सखी चल। एकटा गाबि दियौ ने। नहीं जाइ छियै दोसरो गाँव जाइ छियै। बताबू देखियौ देखियौ खुशी के माहौल में कभी एकटा गाबि देलक चलि गेलै माय ये। रे है ना कहली सब सामान लेलकै चल देलकै। अहाँ तऽ सब कुछ उठा कऽ दऽ देलियै। दऽ न दियै तऽ की करियै? अच्छा कोई बात नहीं जा दियौ। खुशी के माहौल में